चिरंतन देखनिहार समस्त दर्शक लोकनिके विश्व पर्यावरण दिवसके हार्दिक शुभकामना। दर्शक लोकनि, एखन हम हराही पोखरिके भीड़ पर ठाढ़ छी। दरभंगाके पहचान पोखरिसँ अछि। पग पग पोखरि पान मखान एकर संस्कृति और व्यवहारमे रचल बसल अछि पर्यावरण। छठि एहन पाबनि होय या आबैवला बरसाइत, देखल जाय तऽ मिथिला अदौसँ प्रकृतिके पूजा केनहार रहल अछि। पर्यावरणके सुधारबाक हेतु विश्व पर्यावरण दिवस मनाओल जाइत अछि। ई महत्वपूर्ण अछि जाहिमे पूरा विश्व एकरा रास्तामे जे ठाढ़ चुनौती सब अछि ओकरा दूर करबाक प्रयास करैत अछि। लोक सबमे पर्यावरण जागरूकताके जगेबाक लेल संयुक्त राष्ट्र द्वारा संचालित विश्व पर्यावरण दिवस दुनियाके सबसँ पैघ आयोजन अछि। एकर सबसँ पैघ उद्देश्य अपन प्रकृतिके रक्षाके लेल जागरूकता बढ़ेनाइ आ दिन प्रतिदिन बढ़ि रहल विभिन्न पर्यावरणीय मुद्दाके देखनाइ अछि। सबसँ पैघ बात इएह अछि जे अपना चारू कात पसरल ई जे भौतिकवादी कचरा अछि ओकरा लेल जिम्मेदार अपने सब छी। संगी लोकनि, जंगलसँ दुनिया भरिके बरसात पर बहुत नीक असर होइत अछि, मुदा अगर जंगल कटल तऽ एहिसँ बरसातके सङ्गहि सङ्ग जलवायु परिवर्तन पर सेहो बहुत खराब असरि पड़त। जंगलके कटलासँ कार्बनके उत्सर्जन तऽ बढ़बे करत, सङ्गे सङ्ग ओकरा नहि रहलासँ धरती पर पहुँचऽवला सूर्यके किरण आओर बेसी तेज हैत आ सङ्गहि धरतीके गर्मी बढ़बे करत, जे अपना सब एखन देख रहल छी। गर्मीके ताप एतेक भऽ जाइत अछि जे अपना सबके सहल नहि जाइत अछि। इहो बात आब साबित भऽ चुकल अछि जे जङ्गलके काटि कऽ नव गाछ लगा कऽ चाहबै जे ओकर अहाँ भरपाइ कऽ लेबै, ई नहि भऽ सकैत अछि। सबसँ पैघ बात तऽ ई अछि जे प्रत्येक नागरिकके ई बुझऽ पड़तनि जे प्रकृति अपना सबके सङ्ग हाथसँ हाथ मिला कऽ तखने आगू बढ़ि सकै छथि जखन अपना सब अपन चारू कात साफ सफाइ राखब, पॉलीथीन रूपी कचराके दूर राखब आओर अपना चारू कात एकटा एहन साफ सुथरा समाजके निर्माण करब जाहिमे नव पीढ़ी जन्म लेता आओर अपन नव मिथिलाके निर्माण करता।